मायके फोन करि कऽ पूछै छियै सही बात है कि झूठ है। हेलो my, गोर लागै छियो। हाँ, खुश रह, बढ़िया रह। की बात? कहलियो कि जे सुनलियो जे रूपचंद के छेका दै ला आबै हो। हाँ, अबै है। तोरा से कोन मतलब है? धाय दबर फोन कऽ दै छै। ए कहलियो छेका में आबऽ पड़तै ना, तै लागी पूछ देलियो। हाँ, कोनो जरूरत नहीं है आबऽ के, बुझल है कि ना? हमरा बेटा के बियाह में तो कैला एबे गए, 103 के बेटी कही के बियाह करा देलियो, वेहे बहुत कऽ देलियो। टांग जे उठैले हमरा घरे आबऽ के तऽ गोर छकैर लेबो, से कहि दै छियो। एहन बात कैले बजै छी माय गे? हमहूँ तऽ तोहर बेटिए छियौ कि ना? नहि, तो हमर बेटी नहि छै, हमरा कोख सन जनमल छै। जकर बेटी छै तकरा तऽ खा लेले, मरि गेलै सौती, बुझलही? एगो बात कान खोलि कऽ सुनि ले, हमरा बेटा के बियाह में आबऽ के ने कोशिश करिए। यदि हमर बेटो फोन करतौ आ ये ले तऽ थुथना छाड़ि देबो। राख फोन। बड़ तकैया भैया कटी के बेटी कहीं के। अपन माय रहते तऽ एहन बात नहि कहि दी। अपन माय से ज्यादा मानै छियै से एहन बात कहलकै। गैतैया गैतैया गै, हमरा घर में अखनी तू एगो छी, सब गोरा काम काज करते जल्दी से। रे बेटा, आँय? लगा देली आसन? हाँ, सब चीज लगा दिलियो, बड़ी बढ़िया जी। हाँ, एगो मग में पानियो धऽ दही। एक डोल धऽ देलियो। हाँ, आ जेना जे होते छक्का धऽ देते, तकरा बाद कोनो काम होते। देखी तो ई केहन लगे है? निक लगे है कपड़ा? निमन लगे है, एगो गमछा धऽ लिहा। सिया देली सिए। आ सुन ना, हाँ। बिजली दीदी के फोन नहीं कर देली गा? फेर तो ओकर नाम कैला लै छै? आँय, वो तोहर बहिन नहीं हौ, ओ एके गो माय के एको गो बेटी है, आ ओहन अभगली बेटी है जे मतार के चाटि गेली। तो तू ओहि दिना कहै छली तोरे बहिन हौ, आ केना सामान लऽ के गेलियै? चढ़वा रे, शुभ काज में मारि नहीं खो, छोड़ दे, नहीं फोन करे के जरूरत। अच्छा, जो हमरा बेटा के बियाह में कैला याद। ई बुढ़िया हवे करे ते ने, हम जाइ छी अपने से फोन कऽ कहि देला। केहन करम केलियै हम जे हमरा ई सजा देने है भगवान? हमर दर्द कोई नहीं बुझ सके, कोई ना। क्यों फोन केलकै? रूपचंद। हाँ हाँ भाई, माय के कहलिए हम ये तारा छका मत गई माय नहीं है, हमारा संग नहीं जिए। तुम तुम सुन रहे छो ओके my वो नहीं सब दिन से तोरा बात बुझलिए, बुझलिए? हम तोरा अभी हम जिंदा छी ने, तोर भाई जिंदा हो, से बात बुझ छी। तू टेंशन नहीं ले, तू या के नहीं तो घरे हम नहीं आब, हमरा माय कोनो दशा करे ले नहीं छोड़ते। हेलो, सुन ना, अगर तू नहीं एबही तो हमर मरल मुंह देखबे, से बात कहि दै छियौ हम। नहीं रे भाई रे, तू कुछो नहीं करबी, हम आबै तोरा माय के तोरा बात तो सुना पड़ते तो सुन लेबे, तू कुछो नहीं कर। हाँ, आ तू नहीं एबही तो हम बियाह शादी नहीं करबो, से बात बुझ ले तू। ओते हम आबै छियो। हे तऽ या जल्दी या। खाली सुनू ना, हम सब तऽ लड़का तऽ देख के गेल छलियै, कनिया बौआ नहीं देखने छलै लड़का। एक बार लड़का के बोला दियौ, देख लेते। ठीक है, हम बजा दै हाँ, छी। बजा। बौआ। हे भाई, देख लिअ लड़का। ओते बाबू देख लै छियै। ओना तऽ फोटो देखना छलियै, बड़ सुंदर छलै। फोटो में आ गाड़ी सामने सामने देखते में फोटो फर्क भऽ बड़ जाइ। सुंदर छलै ना? हाँ, कहाँ एलै बाबू? अबिते हेतै, या अभी। ये घर है ना? हाँ, ये बड़ घर। नीक घर है। कर। नमस्ते सब के। लो, खुश रहो, खुश रहो। एके गो बेटा है। बड़ सुंदर है। बैठो ना, बैठो। कथी नाम भेल बौआ? रूपचंद प्रसाद गोरका। एक बाजी तऽ पूछि कऽ गेले रहथिन जमे गोरा, फेन से पूछै छियै, कोनो डाउट है मन में की? नहीं समधिनी, डाउट कथी ले रहते, ओहिने बजबै के मन केलकै तऽ बजा देली। ठीके है समधिनी, अहाँ ओरियान पात करू ना। ठीक है समधिनी, जाइ छियै ओरियान करल। चल बेटा चल। नमस्ते सब। जा। लेकिन समधिनिया यहाँ बेटी है रे। कते सुंदर है ना बाबू? बड़ सुंदर लड़का है। खाली मोछे ने नहीं मनो तऽ मोछ से कोन काम हो गई, मोछे पर लागल छै। बियाह के बाद तऽ कटबे करते मोछ ने। हाँ। आ नहीं करते तो मरवा घुमेबी तभी ते पकड़ लिए। हाँ। माय, आँय? हमरा लेकिन भजा देली नहीं। आइ ने काल्हि तऽ भजबे कर जाय ने। सुन ना कहै छियै आँय? यो बुढ़वा जे आयल हो से बाबा ससुर हो अजिया ससुर तो लेकिन एक एके हाथ के बुझाई रह दहन ओहिसँ मतलब है आ हम गीते गबिते गबिते तेहन तेहन बात कहबै जे सामान नहीं होतै लेने से बुढ़वा बुझि जेतै हाँ गा जोर जोर से गबिहे अरे अच्छा अच्छा कपड़ा विकास गौर से सुनते अच्छा अच्छा कपड़ा चढ़बियौ हे लड़की के बाबा अच्छा अच्छा कपड़ा चढ़बियौ हे लड़की के बाबा लड़का छै कॉलेजिया यौ लड़की के बाबा कते नीक गीत गबै समदिनी बाबू बुझै छथिन कथी कहै छै गीत में हाँ अच्छा अच्छा कपड़ा चढ़बै लए कहै छै नीक नीक के तऽ आयल छी उहे खातिर ने निमन निमन कपड़ा बिजली दीदी चल ले या, या। ई धोछी के बेटी हमर संग नहीं छोड़ला कतबो कहले निर्लजिया जे नहि अपने निर्लजी मरि गेलै तोरा बेटियो के धऽ देलकै वाला शर्ट पैंट सब लाई देना चाहिए है बजर हो गिरा चला माय गोर लागै छियो जो बउआ गोर लगै छै हमर बेटा नंगे नहीं है जे तो कपड़ा लऽ कऽ एले है तोरा कपड़ा लए जरल नहीं जो निकाल हमरा घर से गे माय एना केला करै छी तू मारबौ चाट अखन तक कान के गोजी लाल कऽ देबो से कहि दै छी ई सौतीन बेटी के हजार बाजी कहलियै हमरा घरे नहीं आ तैयो मुंह उठा के आबि गेल देखली बा ये दुआरे हम नहीं आवे चलिए तू खाली नहीं आबी तो मरल मुंह देखबी देखे छी केना हाल करे हमार नखरा वाली सौतीन के बेटी तो ए, पैर चले ले गए जो तो देख कहाँ तो जो तो जो निकाल चुपचाप मारिए सर राखब हम अखनी तक बाबू झगड़ा होइ छै बुझाइ एके येर मारबो कि ना मजोरिया बढ़ल घटिया के कपार में सटि गेलै हमरा गए गे माय गे केना बुढ़िया मारे है ग बुढ़िया तो झगड़ा करे है माय के देख पाछा पाछा केहन केहन करम जरिया कपार में बता के रे माँ। मुंह उठा के चलि अबैया मेहमान है तब कथी करिए रे तो नहीं बात हम तो कहै छियै कहै छियै कथी लए मना करै छियै आ यहाँ नहीं बुझबै यहाँ चुप और सौतीन बेटी के मना कऽ देने छलियै हमरा घरे नहीं या भात पानि काटि देबो तोरा हम आ तैयो मुंह उठा के लिबरी चाटा चलि अबैया करम जरिया के छी अहाँके से हमरे मरला हवा सौतीन के बेटी है बुझलियै एकरा भगबै छै उठ उठ निकाल तो निकाल अहाँ सब चिंता नहीं करू आ अखन अंगना घर वा निप लेलियै हम एकरा हम भगाबै छी ओहि के बाद छेका देबै हम बेटा के जो निकाल छेका छेका तेका कहि देलिन हम नहि पढ़ते कुछो हमरा छेका नहि है दै के बुझलियै हम सब जाइ छी जब अपन बेटी के ज्ञान दशा करै छी तऽ हमर बेटी के कथी करबै चलू चलू बाबू ए, चला नहीं नहीं के छेका चला ए, छोड़ कर लियो ना अहाँ अहाँके मन जेहन साफ ये ने अहाँके मन माइक मन नहि यऽ साफ। हाँ गई दैया गई दैया देखलिए ग कुला छली देखली हरा शंखनी कही के तोहर लात पड़ते हमर बेटा के घटा घुमि गेल हैं तो वही ला आयल छले हैं हैं ए गे केकरा लात पड़ते घूम गेलै ये करा चुप तोरा बोली से जब घूम लेगा अखनी हमरा बोली से हाँ हमर बहिन तो लक्ष्मी है तू चकू लक्ष्मी तोरा व्यवहार के कारण से समझ गेले गा तो टेंशन कैला करे छै तो एगो गेलै या ना तो एकरा भगा आ ओहि के बाद देखी एक पे एक लड़की बड़ा तरवा चटती कखनो तो तक तोरा शान गुमान नहीं टूटल हो ना शान गुमान के बात कथी है आँय ये कोला छुरी चक्कर हमरा याग भ गेल या हम ए अच्छा एगो बात कह त हम तोर बेटा छी ना हाँ। आ तू कोनो दुनिया से चलि गेल ही त एकरे जी का हमरा कोई माय एते तो एकरे जी का हालत करते ने हमरो तब केहन लगता तब त मरलो में तोरा चैन नहीं भेटतो गे बुढ़िया से तो तकलीफ लोग के मन में होई है हाँ तो तू रह घर में आ हम जाइ छी दीदी जने हम दीदी लग रहबे आ ओते कमा के खेबे चल आ गए आ एक बात सुन ले तू कहै छै ने सौतेली है हमर लेकिन ई अपन दीदी हम एकरे जने रहबे चल दीदी चल चल ना हम ई कोन गलती कऽ लेली हमरा रोकऽ पड़तै नहि तऽ हाथ सबे हाथ हमर बेटा भऽ जाइत जो ना माय काने ओनाहिते नाटक करे है गए चल ना तू बेटी गोर लगै छी बेटी बड़का पाप हम करियो के माय के तू गोर नहीं लाग उठ के माय बेटी हमरा माफ कऽ दे माय के हम अभगली छियो बेटी के गे। तोरा सकलियो कैला कान कान के पतियाबे छी मगर मछ के आंसू निकाले छे माय के बारे में नहीं बोलिए एक शब्द नहीं सुन सके छियो बुझली कि नहीं कुछ छै त हमर माय छिए माय के प्रेम पावे खातिर हम बहुत तपस्या केने छी बुझली ना हमरा धन संपत्ति से लोभ नहीं हमर माय के प्रेम पावे खातिर हम देखली गे बुढ़िया सिर्फ तोरा प्रेम पावे के लेल ओते तरसे ही हो आय आ तब तोरा बुझा एक त कतू दै नहीं छी बेटी के गए बेटा यही हम हमरा पता चलल जे वास्तवमे ई अपने जनमल अपन नहि होइए मनसँ दिलसँ जकरा जे मानैए तकरा तेहन भेटै रोपबै काँट आ तकबै फूलके बाट तऽ होतै। हाँ, सब चीज बुझते छियै तऽ ज्ञान हो भरल, तब केहन बुद्धि लगबै छै। गे बेटी, बहुते दूर चले भऽ गेल गे बेटी। कते सुंदर घर देखी आयल छलै। आइ तऽ हमर बियाह तऽ भऽ गेल रहतै। तो चुप रहतो, पर बचन नहीं दे, जो बेटी जो, घर जो। ए, बुझलियै बुझलियै, आब एहि घर में हमर बियाह नहि होय वाला है, हम जाइ छी ले। अरे भाई सुन ना, हमर ननद से बियाह करबी, बहुते नीक छै। हाँ, ननद हो बढ़िया। ए बुढ़िया, एकर ननद नहेबो नहि करे कहियो। तऽ की होतै, हम एतऽ नहा देबै गरम पानि कऽ। अच्छा ले, तब बरू कर लेबी हम। मिठाई लऽ छी दीदी गाय। हाँ, या दै छी। हमर सोना के टुकड़ा के हम बिसरै छलियै केना कऽ।